क्या नंबर वार्ड यऽ? 3 नंबर लोग के सुनाई देबाक चाही। 1 2 3। एक बेर आरो पूरा मिर्ची जाके लोग के सुनाई देबाक चाही। 1 2 3। टाइम लगैया कि गर्मी? गर्मी पानि पड़ा दिया नहीं भीजब, छत्ता छिकै पानि पड़ा दिया। बेसी पैरो जेतै तऽ सूर्या छाप छै, सुखा देतै, बुझलियै ने? तऽ लिअ एक औरी से ताली मारू। तऽ एक औरी से देखियौ छोट छोट बुन पानि पड़ल रहै। दू औरी से, दू औरी से, तीन औरी से, चारि औरी से, पाँच औरी से, चारि औरी से, तीन औरी से, दू औरी से, एक औरी से। देखियौ पानि पड़ैत पड़ैत कते पड़लै, खतम भेलै तऽ पूरा खतम भऽ गेलै कि नहि? लेकिन अहाँ सब नहि भेजलियै केला से, बुझै छियै? अहाँ सब नीक बौआ छी ताहि दुआरे। चलिए एक बेर जोरदार थपड़ी दियौ तऽ अहाँ सब। हँ, आब अहाँ सबके हंसऽ के हैत हँसि लेब, गाना के हैत गानि लेब। आब एक दोसर से बातचीत नहि कऽ कऽ ई नाटक देखू। लिअ अहाँ सबके जोरदार थपड़ी के बीच ई सुन्दर सा नाटक। बिजली जे चमके के प्यारी आ हे लौका दे लौके, बिजली जे चमके प्यारी आ लौका दे लौके भारी। हे भाई, गरीब आदमी छी। ओ भाई, गरीब आदमी के जिंदगी देखो केहन है। भोरे भोरे कोदारि लऽ के जाइ छियै खेत में, वही मुँह धोबै, जलखाइ तलाउ चाहे बेरहटिया जे मिलतै वही खबै। काम नहि करबै तऽ खेनाइ कतऽसँ मिलतै, पेट केना चलतै? देखै छौ या हमर पेट, आ हमरा पेट के अगाड़ी में है हमर खेत। रे विकास, रे रे विकास रे, आने खेलला चल ना। देखी पुतु हने जेबी त नहीं आ जो, हम अकेले जाइ छी खेलला। कुत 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 खा कोई नहीं ले से बढ़ियो नहीं लगे था, हम नहीं खेलबे। गे दया गे दया, घर अंगना में कते लगा देले है ई दुनू छड़ा। हमरा काम करबी करबी परेशान भऽ गेलै। हम बाहर दै छियै, आई फेकना लगा दै छै। रे तुमा फेकना के देखली या तू देखली बुआ? कहाँ चलि गेली? नहि देखी छी। घरो के काम हमे करू चाची, घरो के काम हमे करू। पढ़े नहि गेली रे, फेकना छै रे, पढ़े नहि गेली। गे दैया रे, डेल के आवाज छै। काम कराबैत करबैत मारि दैया, बड़ परेशान भऽ गेल छी। ई तऽ गजब के टिकटॉक छै, कते लाइक आइलै, ई तऽ वायरल भऽ रहल छै। हमहूँ एहन टिकटॉक बनेबै कि आइ वायरल भऽ जेबै। जुनको ज्योति ले आएर दिन्छु पनि भन्न सक्दिनँ म, सागरको मोती ले आएर दिन्छु पनि भन्न सक्दिनँ म। अहे, आबि गेलै, आबि गेलै, आबि गेलै, आबि गेलै। लेकिन भैया, हमरा पाछा कोई नहीं एलै। जाले फायदा के बात नहीं करू काका, आगा पाछा कोई नहीं करते। देखियो केना करते। हाँ, चश्मा वाला के मुंह कनी लोभी जगह लगे, ओकरे दर जाइ छियै। रे बाबा, हट रे। ए फायदा तुम फायदा किसान गेली, कथी के फायदा? कथी के फायदा है ये? कथी के फायदा दिया कहै छै? हे, तू हमरा से पूछी गौरा बोरा घेर घेर पूछी ना, कथी के फायदा है हो? तो सब अपने में मीटिंग करा ना। ना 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 ना, फायदा पहले सुना, सुने ले चाहे चाहे कह दिया। फायदा वाला बात है, नहीं कहबो कहिया पड़ता है। अब ले कहो। कोन आदमी था फायदा के नाम लै था आ दौड़ाबै था, खा गेली। फायदा के नाम तक केना आगा पता करे। एक बेर तो थपी बात सुनल लेल तैयार छ? एकदम तैयार छी। तब कहबो। कैला खुशामद कराबी छा? फायदा वाला बात ही तो कह देबा। नहीं थकलिए के बाल को थकलिए? नहीं थाकल छ त हे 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 नहीं थकले देखो त। ना ना तू चल घरे, तू थाक गेल छ। नहीं नहीं हो भाई, गोर लग गई, फायदा वाला बात है कह दे, नहीं घरे भेजा कह दे, सुना दे। एकरा सबके मुँह का लगे सुना। सुनबै सुनबै सुनबै। ठीक से पढ़ी ले सुनबा। छोड़ के आवाज लगे तोरा बुझे। सुनबै। सुनतै इहो सब कहै छी सुनबै, फायदा वाला बात सुनबह। हां सब कहै छै। सुनल तैयार छै अहाँ सब? ओहि साइड के आवाज। हे हे ओ सुनऽ के लागि तैयार छ? हो तैयार सब आदमी कहै छै, तब नहीं कहै छ। सुनल तैयार छ? एकदम दुनू कान खोल ना, दुनू कान खोल के तैयार। ए माने इधर के कहबो त इधर के निकाल देबो, जा घरे जा। हे हे एगो बंद है, एगो बंद आ एगो चालू। इधर के कहा? हां इधर के कहा? इधर के कहबो, हाँ। इधर के बंद करबा, हाँ। एमे स्टोर करबा। हां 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 कह दिया? कह दे। सुनल तैयार छ? एकदम। त एकटा बात कहो, 5 साल पे एकटा पर्व आबै छै, पर्व के नाम कथी छै? कह दियो। हां एके थप्पड़ देबो त एहिठाम जेबा बस छठ। नहीं भेलो नहीं भेलो नहीं भेलो। हो प्रजातंत्र के सबसे बड़का पर्व आम को मारत मारत बना देबो बजरंग बली दीपावली। नहीं भेलो नहीं भेलो। हाय तोरा सब के आबै छै नहीं जे हम हां हम तैयार। हां मन पड़ गेलै विश्वकर्मा पूजा। विश्वकर्मा हो हो कथी भेलो? आ हो हो हे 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 कथी भेलो? अरे बा हे विश्वकर्मा पूजा साले साले आबै है कि नहीं आबै? साले साले आबै है कि नहीं आबै? एक जोरदार थपड़ी दियो त हजार। बताओ कैसे, बताबा कैसे थपड़ी? मन हरबा के एक नंबर बेवकूफ भेल। नहीं भेलो नहीं भेलो। हो प्रजातंत्र के सबसे बड़का पर्व जे 5 साल पर आबे है, आप कहो मार देबो गोली। नहीं भेलो नहीं भेलो नहीं भेलो नहीं भेलो। सामा चकेवा अब की भेलै? हे गलती कहाँ गेलै की? मामा चकेवा सामा चकेवा सब चकेवा साले साले आबे है कि नहीं आबे? तोरा सबके की करे देखो के सबसे बड़का पर्व जे 5 साल पर है से देखो कथी छै। हे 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 चुनाव के नाम सुन के तोरा सबके देख अच्छा बदर के लगी नहीं खास्ता। ओ भाई हम छी किसान आ खेती बाड़ी सब कतु करै छी, बाली लगबै छी आ समय पर पानि नहि मिलै। न सिंचाई के कोनो सुविधा, न खाद के कोनो सुविधा। खाद भेटबो करै छै तऽ दुन्ना तिन्ना भाव में भेटै छै। तोरा कपार में दऽ वोट टोट। नेता वोट लेवे काल देखै छी बालू, हे रोड बना देब, नाला बना देब, गांव के विकास कर देब। जब से वोट लेला हो जाइ छै त अपन घर भरि लै छै आ जनता के गला मारि दै छै। नेता सब बिलुर में नुका जाइ छै। हां उहे आब की भेलै? तो भाई हे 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 फेर गलती कहली की? सच नहीं कहली। तू तू बेसी नहीं बाजै छह। आय तू केहन नेता के वोट दै छह जकरा अपना खाय के उपाये नहि रहै छै तकरा तू वोट दै छह। तू राजनीति के व्यापार के रूप में देखै छै, जे आदमी राजनीति के सेवा के रूप में देखै छै ओहि आदमी के वोट दहऽ ने तब ने भेलै। हे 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 तोर की बात? हां वोट गिर छै, हम वोट गिराबो जाइबै। ए ओना काम त मार थप्पड़ दे ना हम वोट वहाँ सुना गोली काटा चली छै, हम मर उड़ जाइब त नहीं तो नहीं कैसे में वहाँ वोट गिराबे? कथी गे गे तोरा लोग गोली के खर्चा मत कर, तू त एके थप्पड़ में मर जेबा। हे एकरा लोग गोली के खर्चा मत पड़ते। नहीं तोर की बात गे? हमरा सब वोट तक हो एक बार बाल विवाह होय छै, महिला इंसान के त वोट के लगत। ई छौरी एक नंबर के तिल बिखनी छै, एक नंबर के। नहीं अपन माय के वोट देबऽ दे है आ नहीं अपन बाप के। हट। ए तू सब वोट नहीं देबही तऽ वोट नहीं हेतै? हेतै की? हेतै तऽ फेर हेतै की, एकटा नीक नेता जेतऽ सब वंचित भऽ जेतै। ताहि दुआरे मत देबऽ के जेकरा जेकरा अधिकार है चुनाव में आबू और नीक नेता के चुनाव करू। नहीं तऽ एक बेर झूलब तऽ 5 बरिस तक झूलब। की चाहै छी क्षेत्र के विकास नहीं होय? होय ने? विकास होय। अहाँ सबके चाही कथी कथी? अरे भाई हमरा सबके अधिकार चाही। हाँ हाँ। हाँ। कथी के अधिकार? आय हम किसान छी तऽ हमरा किसान के अधिकार चाही। हमरा महिला अधिकार चाही। हमरा बाल अधिकार चाही। हमरा चाही रोजगारी के अवसर। देखियो एकरा चाही रोजगारी के अवसर, एकरा चाही किसान के अधिकार, एकरा चाही महिला अधिकार, एकरा चाही बाल अधिकार। मतलब ककरो चाही शारीरिक विकास, ककरो चाही मानसिक विकास, ककरो चाही सामाजिक विकास, ककरो चाही आर्थिक विकास। मतलब विकास सबके चाही, लेकिन सबके जखन विकास चाहिए तो ओहन नेता के चुनाव करऽ पड़त जे राजनीति के व्यापार के रूप में नहीं, सेवा के रूप में लेने छै। यौ एहन नेता हमरा अहाँके सोझा आबि चुकल छै जे अखन बहुतो नेता घोषणा पत्र लगाबै छै जे ई कऽ देब उ कऽ देब, लेकिन ऑलरेडी हमरा अहाँके सोझा एहन नेता छै जे बहुतो एहन काज कऽ देने छै। ओ स्वास्थ्य के क्षेत्र में होय, शिक्षा के क्षेत्र में होय, या आर्थिक क्षेत्र में होय, या बैंकिंग सेक्टर में होय। उ नेता छै अहाँके डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो। एक बेर जोरदार थपड़ी दियौ तऽ अहाँ सब। वोट केकरा में? जे दारू मांस खियाते तकरा में। वोट केकरा में? जाना घर वाला के नौकरी लगा देती चकरा में। वोट केकरा में? गांव के विकास करा देते तेकरा में। वोट केकरा में? जन रोजगारी के अवसर लगा देती तेकरा में। क्या हो दादा? ए बाप की जय, ए धर्म की जय, महाराज की जय, ए गुरु दीना की जय। ए चुप मूर्ख, तोरा महाराज देखै छियौ? हम महाराज नहि छियौ। तऽ के छी? हम महारानी छियौ। महारानी? देवी छी, देवी देवी देवी। बोलो श्री देवी की जय, श्री देवी की जय। उड़ी बिड़ी लगा दियौ। हम तोरा श्री देवी देखै छियौ। नहीं, मुँह से तऽ काला देवी लगै हम छी। श्री देवी नहि छियौ। तऽ कोन देवी छौ? कोनो देवी नहि छियौ। मुँह से काला देवी नहि बुझाइ छै। ए काला देवी की बालक तोरा जय कर दिया, तोरा उड़ी बिड़ी लगा देबो। कोन देवी छी? कोन देवी? हम छु इलेक्शन देवी। कोन देवी? इलेक्शन देवी। ए जोरदार थपड़ी दियौ सब। इलेक्शन देवी की जय। बोल। हमे आबि गेली। हमे भी जब तक जा। रुका रुका, भने इलेक्शन के समय में आबि गेल छी, कनि पाछा चलू पाछा। हे चश्मा वाला दे, चश्मा वाला। हाँ पगड़ी कथी का चलेगा? चलू ना, ये नेता दारू मांस किए थे, वोट दे दे। ए तोरा की विचार? तोरा उड़ी हम मर गेली। नहीं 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 विचार की तोरा? यहाँ दादा तू तो काम करते दादा, तू दादा महाराज के भाई बैठ जो। कोनो नेता के उल्टी करबो, सेवा के उल्टी करबो। नेता के भाई आए। ए हट तू, ए तू अंदर में बिके दी, तोरा की विचार? रुकू रुकू। एकटा गाय के दाम है 70,000 रुपया। हाँ हाँ। एकटा भैंसी के दाम है 1,000 रुपया। एकटा बकरी के दाम है 15,000 रुपया। एकटा कुत्ता के दाम है 10,000 रुपया। एकर दाम 2,000। तम आदमी छी ना। हट, कुत्ता से बातर भागेला तो के कुत्ता से बातर पूरी मेरी लगा ऊपर से तू अभी 2000 में बिके भी। है गे हम लोग ना अपन भविष्य नहीं देखबे, चाहे जी विकास होय कि नहीं क्षेत्र में। चाहै छियै। ई कहै छै हमरा भैया के जे नौकरी लगे छै तकरा छोड़। ई ई ई की विचार तोरा? हमने हट से बखट एकरा उड़ी बिड़ी लगा दै छियै। नहीं नहीं, एहिमे के किया ई कहल के हमरा विकास चाही, ई ठीक है ना? बालिका ठीक है। आब हम ठीक भऽ गेलियो। इलेक्शन दे दे, इलेक्शन दे दे, ठीक भऽ गेलियो यार। ठीक है। प्रदेश के ओन्ने गेट छाप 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 छाप।